नमस्कार, अपन न्यूज में स्वागत अछि। शुरू करी हेडलाइन सँ। मधेशक जिला में मंगल दिन होली मनाबि रहल। एहि बेरक होली रौनकमय नहि देखल गेल। जनकपुर में काल्हि होली। रापरपा संयुक्त संघ एकीकरण बाद पार्टी विभाजित होबय नहि देबाक रापरपा अध्यक्ष थापाक प्रतिबद्धता। भारत प्रतिबंध लगौने दवाई बाहेक और वस्तु आयात में कोनो समस्या नहीं रहल सरकारक स्पष्टी। कोनो व्यक्ति में कोरोना वायरसक आशंका देखल गेला पर अपने क्वारंटाइन में बैठल जेबाक सरकारक आग्रह। आ कोरोना कारण मृतक संख्या 4000 से बेसी पहुंचल, 1 लाख से ऊपर संक्रमित। इटली में सेहो तेजी से संक्रमण बढ़ि रहल। आब समाचार विस्तार से। मधेशक जिला में मंगल दिन होली मनाबि रहल अछि। पहाड़ी तथा हिमालय जिला में फागुन पूर्णिमाक दिन होली पाबनि मनबैत अयलो पर मधेशक जिला में ओहि के बिहान भेले होली मनेबाक परंपरा रहल अछि। एहि बेर एहि दिन मंगल दिन पड़ला से मधेश में सेहो होली के रौनक नहीं देखल गेल अछि। मंगल दिनक माछ माउस जेहन परिकार खाइ नहि मिलला से सेहो रौनक नहीं देखल गेल अछि। एहि कारण से जनकपुर धाम में बुध दिन मात्र होली मनाओल जाइत। जनकपुर धाम में बाजार सबसे अधिकांश खुला आ शांत अछि। अधपि ग्रामीण भेग में आइए होली मनाओल जा रहल अछि। कोरोनाक हल्ला आ त्रासक सेहो रहला से रंग आ पानी से बेसी अबीर लगा के होली मनाओल जा रहल अछि। एम्हर गाँव दिस होली के चहल पहल देखल गेल अछि। एक आपस में रंग अबीर लगा के सौदापूर्ण रूप में गाँव सब में आइए होली मनाओल जा रहल अछि। कतेक गोटे बुध दिन मनेबाक तैयारी में रहल बतौलक अछि। एम्हर प्रदेश दू सरकार सेहो होली पावन के अवसर में मंगल आ बुध 2 दिन क विदा देने अछि। साथी भाई आ परिवारजन घर पहुँच कऽ बीतल साल सब में मनबैत आयल रंग आ उमंगक पावन होली एहि बेर सप्तरी में अपने अपने घर में सीमित भऽ कऽ मनौलक अछि। कोरोना वायरसक संत्रास तथा स्थानीय प्रशासन सेहो भीड़ में शामिल भऽ नहि खेल कयने आग्रह कारण अधिकांश लोक अपन अपन घर परिवारे संग एहि बेर रंग अबीर खेल कऽ होली मनौलक अछि। यहाँका स्थानीय जनताहरूले मनाइरहनु भएका छन्, किनकि खास गरिकन तराई मधेसमा मङ्गलबार श्रद्धालु भक्तजनहरूले खास गरिकन माछा मासु नखाने, माछा मासु त्याग गर्ने र कोरोना भाइरसको जुन प्रकोप अहिले विश्वव्यापी रूपमा देखा परेको छ त्यसको असर र स्थानीय प्रशासनले गरेको अनुरोधलाई स्थानीय जनताहरूले, स्थानीय वासीहरूले, नगरवासीहरूले बहुतै शान्त सौहार्दपूर्ण वातावरणमा मनाइरहेका छन्। नाचगान सहित बजार तथा सड़क में होली मनाबऽवला सभक संख्या सेहो एहि बेर बहुते घटल अछि। अदापि गीत बजबैत घर आंगन में नाचगान करऽवला सभक संख्या विशेष रहल अछि। मिथिला पंचांग अनुसार तराई मधेश में बेर होली एहि बेरक कम दिनक परंपरा कारण सेहो होली के रौनकता घटल स्थानीयवासी सभक कहब अछि। बिना माछा मासु खाएर सादाले मनाउँदछौँ। यतातिरको नियम छ, प्रायः जस्तो नियम छ कि आइमाईहरूले व्रत बस्ने, त्यही भएर हामी बिना माछा मासु खाएर शुद्ध शाकाहारी हिसाबले बसेको छौँ घरमै होली मनाएर। अब एहि बार होली खास करके अब पहिले जकाँ उत्साहजनक नहि छै। खास करके आइ हमरा अपना सबके मंगल दिन के होली पड़लाके कारणसँ खास करके अब तराईवासीके लेल कनिका गाढ़ो नहि भऽ गेल छै। ताहिपर भी आब घरमे नॉर्मल भेज खाना सब बना उनाके आओर प्लस अपने घर परिवारमे एकटा होली परिवार संगे मनाके हमसब होली मनाबि रहल छी। संगे राजधानी सहित पहाड़ी जिला में सोमदिन होली पावन मनाओल गेल छल। प्रदेश दू सरकार होली पावनिक अवसर में सोम आ मंगल 2 दिन सार्वजनिक विदा देने अछि। मुदा विश्वभरि पसरल कोरोना वायरसक त्रास आ मंगल दिन माछ मांस नहि खाय के मिथिलावासी सबक परंपरा एहि बेरक होली ओतेक उत्साहजनक होबऽ नहि सकल अछि। नेपाली कांग्रेस में गुट उपगुट विगत आ आय के बात नहीं अछि, मुदा पार्टी निर्माण आ संचालन में महत्वपूर्ण योगदान देने महानायक कहि कऽ चिन्हाई वाला स्वर्गीय गिरिजा प्रसाद कोइराला संग संबंधित कार्यक्रम समेत पार्टी के नेता सब बहिष्कार कयला सँ कांग्रेस भीतरक विवाद उग्र रूप में लेने अछि। रिपोर्ट। गिरिजा प्रसाद कोइराला कोनो एकटा व्यक्ति मात्र नहि भऽ कऽ, एकटा नेता मात्र नहि भऽ कऽ नेपाली कांग्रेस के लेल राजनीति करबाक ब्रांड नाम सेहो अछि। मुदा वएह स्वर्गीय कोइराला के राजनीति में भूमिका आ महानायक नाम के स्मारिका विमोचन कार्यक्रम जनकपुर धाम में वर्तमान उपसभापति विमलेन्द्र निधि समूह बहिष्कार कऽ देलनि। एहिसँ नेपाली कांग्रेस भीतर के गुट उपगुट के खेती ओहिना स्पष्ट भेल अछि। निधि के निर्वाचन क्षेत्र में जनकपुर धाम में आयोजित कार्यक्रम बहिष्कार मात्र नहीं कयल गेल। सभापति शेर बहादुर देवा पक्षधर वा कही उपसभापति निधि के समूह पार्टी के कोइराला खेमा अर्थात कोइराला गुट ऊपर कार्यवाही के माग समेत कऽ देलनि अछि। केंद्रीय समिति के निर्णय विपरीत रवि दिन कोइराला समूह जनकपुर धाम में नियोजित रूप में भेला आ जमघट केने कहैत कांग्रेस धनुषा क्षेत्र नंबर 3 के सभापति कन्हैया लाल कर्ण कार्यवाही के माग करै छथि। हमसब कार्यक्रम बहिष्कार नहि केने छी। नेपाली कांग्रेसके केन्द्रीय निर्देशन अनुसार जे एहि बीचमे कोरोना वायरस जाहिसँ आदमीके मृत्यु भऽ सकै है, ओहि चीजके मद्देनजर करैत जे आरो देश सबमे मोटा मोटी अहाँके 78 80टा देश टाइम फैल चुकल छै, ओकरा रोकऽके लेल नेपाली कांग्रेस कहलकै जे सङ्गे सेमिनार गोष्ठी सब नहि करऽके लेल। ओहि दुआरे हमसब एहि कार्यक्रममे नहि जाके अपन व्यक्तिगत निर्णय केलिए आ बुझाइए केन्द्रीय समितिके निर्णय सुजाता कोइराला सन जे मानि लिअ उप प्रधानमंत्री भऽ गेल आदमी, शेखर कोइराला सन जखन केन्द्रीय सदस्य भेल आदमी सबके ई कार्यक्रम केन्द्रीय निर्देशन जे देने छै ओहिके विरुद्धमे छै। हिनको सब पर नेपाली कांग्रेसमे रहै छथिन तऽ हिनको सब पर वास्तवमे एहिके विरुद्धमे नेपाली कांग्रेस केन्द्रीय कार्यालय हिनका सब पर कार्रवाइ करऽके चाही। इला तऽ हमरा सबके बहुत गम्भीरसँ अहाँके नगरपालिका सब ई कार्यक्रम करऽ कहल, मुदा नेपाली कांग्रेसके केन्द्रीय निर्देशन हमसब मानै छी, ओहि अन्तर्गत कहै छी जे हिनका सब पर वास्तविकता बात कहबै तऽ नेपाली कांग्रेसके निर्देशन नहि मानिकऽ चलै छै, ओहि दुआरे कार्रवाइ होबऽके चाही हिनका। विश्व में कोरोना वायरस भयावह रूप ल रहल आ नेपाल समेत उच्च जोखिम के सूची में रहला सँ सभे के हित होय ताहि के लेल पार्टी के केंद्रीय समिति के निर्णय लतियबैत कोइराला समूह जनकपुर धाम में आबि कऽ कार्यक्रम केने कहैत केंद्रीय समिति विरुद्ध के गतिविधि करऽ वाला नेता सब ऊपर कार्यवाही करऽ पड़बाक निधि पक्षधर मानल गेल कर्ण के माग अछि। अखन किछु दिन पहिले अहाँके उपसभापति सबके जे भेला भेल छलै काठमाण्डूमे, जाहि सबसँ अहाँके जिलाके प्रमुख चुनिकऽ जे अहाँके समिति तमिति गठन करऽके बात एलै तऽ एगो बात ठीके भेलै जे मानि लिअ ओ सब चीज नहि भेलै, लेकिन एहिठाम अहाँके कमसँ कम ई सब कार्यक्रम अखन नेपाली कांग्रेसके विज्ञप्ति मार्फत जिलोके विज्ञप्ति मार्फत जे आबि गेल छै हिनका सबके नहि करऽके चाही। जे गेलै हम ई बात नहि कहबै, हुनका सबके एहि चीजके मानिके नेपाली कांग्रेसके केन्द्रीय निर्देशन मानै छी अगर तऽ एहि सब चीजमे नहि जाइके चाही आ जबरदस्ती केन्द्रीय नेतृत्व सब एहि चीजके लेल उकसा रहल छै तऽ हम तऽ केन्द्रीय समितिसँ मांग करै छी हिनका सब पर कार्रवाई होबऽके चाही। उप प्रधानमंत्री तथा बेर बेर मंत्री भऽ चुकल नेता आ नेत्री सबमे केंद्रीय समिति आ पार्टी के नीति नियम तथा निर्णय के समेत कनिको ज्ञान नहि रहल कन्हैया लाल कर्ण के कहब अछि। एम्हर गिरिजा प्रसाद कोइराला फाउंडेशन गत रवि दिन जनकपुर धाम में आयोजना केने शांति प्रक्रिया में गिरिजा प्रसाद कोइराला के भूमिका विषयक विचार गोष्ठी तथा महानायक स्मारिका विमोचन कार्यक्रम के संबोधन करैत स्वर्गीय गिरिजा प्रसाद कोइराला के पुत्री तथा पूर्व उप प्रधानमंत्री समेत रहल सुजाता कोइराला संस्थापन पक्ष अर्थात निधि के समूह जनकपुर धाम के उ कार्यक्रम बहिष्कार केने प्रति आपत्ति जनबैत मंचे से आक्रोश व्यक्त केने छलखिन। हेर्नुहोस् जनकपुरमा हेर्नुहोस् आज कतिजना आउनुभयो यहाँ, एउटा गुट त आउनै आएन, एउटा गुट त बहिष्कारै गर्यो। भनेपछि यस्तो पनि कहीँ हुन्छ, पार्टीमा चाहिँ दुईवटा पार्टी हुन्छ, एउटा पार्टीमा दुईवटा पार्टी हुन्छ। मलाई बोलाएको भए त म त जान्थेँ, म अर्कोले बोलाउँदाखेरि पनि म जान्थेँ। त्यस्तो पनि कहाँ, मैले त यस्तो संसारमा नदेखेको कुरा देख्नु परेको छ। यो एकदमै दुःख लाग्दो कुरा हो र अर्को चुनावमा पनि यसरी यस्तै यही अवस्था रह्यो भनेदेखि मैले के भनेको भने पार्टीको साथीहरूलाई मैले सतर्क गराएको, मेरो हात त काँप्छ नेपाली काङ्ग्रेसलाई भोट हाल्नलाई। पार्टी के लेल अपन जीवन योगदान केने गिरिजा प्रसाद कोइराला संग संबंधित कार्यक्रम में पूरे खेमा नहि आबि कऽ पार्टी के की करऽ चाहि रहल अछि प्रश्न करैत कोइराला आक्रोश व्यक्त केने छली। कार्यक्रम में नेता शेखर कोइराला सहित कोइराला समूह के नेता सबके सहभागिता छलनि। ओहि कार्यक्रम में नेता शेखर कोइराला नेकपा के नेता प्रचंड गिरिजा बाबू के विषय में गलत बाजि कऽ अपना संक्रमणकालीन मुद्दा से बचऽ के प्रपंच रचऽ लागल आरोप लगौने छलनि। शेखर कोइराला संक्रमणकालीन न्याय के तलवार प्रचंड ऊपर लटकि रहल कहैत चेतावनी समेत देने छलनि। वास्तवमा मैले भन्नुपर्दा नेताहरू क्लेरिकल क्लर्क जस्तो काम गरिरहेका, गिरिजाबाबु चाहिँ राजनेता जस्तो खालि उहाँको अर्जुन दृष्टि संसद पुनर्स्थापनको बारेमा मात्रै थियो। अरूहरूको चाहिँ यहाँ यो थप्नु पर्यो, यो काट्नु पर्यो, यो हटाउनु पर्यो भन्ने त्यसरी गइरहेको। गिरिजाबाबुकै बारेमा कुरा गर्नुपर्दा प्रचण्डजीले केही दिन पहिले एउटा अभिव्यक्ति दिनुभयो, अत्यन्तै नराम्रो हो र आपत्तिजनक अभिव्यक्ति दिनुभयो गिरिजाबाबुको बारेमा। उहाँले नै हामीलाई प्रोत्साहन गर्नुभयो, बम पनि पड्काऊ मान्छे पनि मार भन्ने हिसाबले उहाँले गरेको तपाईँहरूले पढ्नुभयो होला मिडिया। म त मैले तपाईँहरूलाई भने म त सँगसँगै छु उहाँसित, प्रचण्डसित टेलिफोनमा कुरा गर्ने बेला होस् या भेट्ने बेलामा होस् उहाँले कहिले पनि त्यस्तो कुरा गर्नुभएको छैन। दोस्रो कुरा प्रचण्डजीले किन भन्नुभयो त भन्ने कुरा हामीले सोच्नु पर्यो। भन्दाखेरि सङ्क्रमणकालीन न्यायको तरबार प्रचण्डमाथि झुन्डिराखेको छ र गिरिजाबाबुलाई ढाल बनायो भने म त बाँचिहाल्छु कि भन्ने उहाँलाई लाग्यो। किछु दिन आगू मात्रे प्रधानमंत्री केपी शर्मा ओली संग करीब 2 घंटा भेंटघाट केने कोइराला ओहि समय में गिरिजा बाबू संगे स्वयं अधिकांश समय बिताबि रहल दावी करैत प्रचंड गिरिजा बाबू के विषय में हिंसक बात बाजि कऽ अपना बाँचय के उपाय निकालऽ लागल धारणा रखने छलनि। नेपाली कांग्रेस के लेल महानायक के रूप में साबित स्वर्गीय गिरिजा प्रसाद कोइराला संग संबंधित कार्यक्रम एकटा पक्ष बहिष्कार कऽ देनाइ कांग्रेस भीतर के गुट उपगुट के ओहिना छरपष्ट करैत अछि। अहू सँ बुझा रहल अछि जे कांग्रेस लोकतांत्रिक तऽ अछि मुदा कांग्रेस में कतेक गुट उपगुट अछि। अपन टेलीविजनक लेल पूरन शाह, जनकपुर धाम। आब व्यावसायिक विश्राम, विश्राम बाद भारत प्रतिबंध लगौने दवाई बाहेक और वस्तु आयात में कोनो समस्या नहीं रहल, सरकारक स्पष्टि। कोनो व्यक्ति में कोरोना वायरस के आशंका देखल गेला पर अपने क्वारंटाइन में बैसल जेबाक सरकारक आग्रह। आ कोरोना के कारण मृतक संख्या 4000 से बेसी पहुंचल, 1 लाख से ऊपर संक्रमित। इटली में सेहो तेजी से संक्रमण बढ़ि रहल। दोसर बेर किडनी प्रत्यारोपण करेने प्रधानमंत्री ओली के तत्काल डिस्चार्ज कर नहीं सकबाक चिकित्सक सब बतौलक अछि। बीतल बुध दिन किडनी प्रत्यारोपण कयने ओली के स्वास्थ्य सूचांक सब सामान्य भेलो पर तत्काल डिस्चार्ज करबाक मिति तोक नहीं सकबाक चिकित्सक सब बतौलक अछि। प्रधानमंत्री के निजी चिकित्सक सब दिव्या सिंह शाह अपने अपेक्षाकृत सुधारक लक्षण देखल गेल कहल गेलो पर डॉक्टर सबके डिस्चार्ज कयल जेबाक यकीन नहि भेला धरि डिस्चार्ज कर नहीं सकबाक बतौली। डॉक्टर शाह अखनो डिस्चार्ज कर मिलबाक मुदा घर में परिवार सदस्य घर में अस्पताल जकाँ व्यवस्थापन कयल जेबाक आवश्यक रहला से किछु दिन अस्पताल में राख आग्रह केने ओ बतौली। उपचारमा संलग्न चिकित्सकहरूको टिम 19 गते फागुन 2076 मा त्रिवी शिक्षण अस्पतालमा भर्ना हुनुभई 21 अपेक्षाकृत सुधारका लक्षणहरू देखिएको भने तापनि हामी जबसम्म हामीलाई कम्फर्टेबल र कन्फिडेन्ट हुँदैनौँ तबसम्म हामीले उहाँलाई डिस्चार्ज गर्दैनौँ। त्यही भएर हामीले सम्बन्ध अब यो लक्षणहरू देख्दाखेरि चाँडै नै डिस्चार्ज गर्ने धेरै नै सम्भावना छ, तर हरेक दिन यो प्रत्यारोपणको बिरामीमा अनप्रेडिक्टेबल हुन्छ। त्यही भएर कुनै पनि दिन आगामी 2-3 दिनहरूमा जुन दिन चाहिने एकदमै हामीलाई लाग्छ अब चाहिने डिस्चार्ज गर्न उहाँलाई ठिक छ भन्ने लागेपछि हामी उहाँलाई डिस्चार्ज गर्छौँ। त्यो समय हामी प्रधानमंत्री ओली के 1 महीना सावधानी अपनाओल जेबाक डॉक्टर शाह बतौली। दवाइक डोज बेसी रहला से संक्रमण के खतरा रहलो पर पहिनहु प्रत्यारोपण कयने आ परिवार के सेहो एहि संबंधी ज्ञान भेला से संकट नहि अयबाक ओ बतौली। अहिले उहाँको औषधिको मैले पहिला पनि भनिसकेको छु, अलिकति डोज बढी भएकोले उहाँलाई अलिकति सङ्क्रमणहरूको सम्भावना रहन्छ, तर हामीले उहाँले पहिलादेखि नै यो प्रत्यारोपण गरेको र उहाँको परिवारलाई पनि यस सम्बन्धी ज्ञान भएको हुनाले यसमा त्यति सङ्कट नआउला। त्यही पनि अहिले पुरै पब्लिकमा गएर भिडभाडमा जान चाहिने हामीले अहिले सल्लाह दिँदैनौँ, तर उहाँले आफ्नो दैनिक कार्य आफ्नो अफिसबाट सचिवालयबाट गर्न सक्नुहुन्छ र अलिकता मानिसहरू खास गरेर रुगाखोकी लागेका मानिसहरू र अरू सङ्क्रमण भएका मानिसहरू चाहिँ सँग चाहिँ नै अहिले अलिकता जोगिनुपर्ने अवस्था हुन्छ र त्यसको लागि अलिकता रेस्पेक्टेबल डिस्टेन्समा बसेर उहाँले काम गर्न सक्नुहुन्छ र एकदमै एक्टिभ चाहिँ नै उहाँले। किडनी प्रत्यारोपण बाद प्रधानमंत्री के स्वास्थ्य के विषय में सार्वजनिक संचार माध्यम सब में विभिन्न टीका टिप्पणी होबय लगलाक बाद प्रधानमंत्री के प्रेस सलाहकार अगुवाई में प्रत्यारोपण में संलग्न चिकित्सक सबक संग पत्रकार सब अंतर्क्रिया कराओल गेल अछि। राष्ट्रिय जनता प्रजातंत्र पार्टी राप्रपाक अध्यक्ष कमल थापा राप्रपा संयुक्त संघीकरण बाद पार्टी विभाजित होबय नहि देबाक प्रतिबद्धता जनौलनि अछि। पार्टी एकताक पूर्व संध्या में मंगल दिन बैसल केंद्रीय कार्य समितिक विशेष बैसार में अध्यक्ष थापा एहन प्रतिबद्धता जनौलनि अछि। बुध दिन राप्रपा आ राप्रपा संयुक्त बीच पार्टी एकता घोषणा भ रहल अछि। पार्टी एकताक पूर्व संध्या में अध्यक्ष थापा एकताक बाद पार्टी फेरसँ विभाजित हेबाक नकारात्मक सोच आ आशंका नहि राख आग्रह कयलनि अछि। बैठकमा म विशेष तपाईहरू सबै धन्यवाद अविस्मरणीय रहेको छ। यो समान विचारधारा भएका राजनीति नै गत निर्वाचनमा हामीले अत्यन्तै निराशा त्यस नीतिलाई कार्यान्वयन गर्ने क्रममा एकीकरणको पूर्व सन्ध्यामा हामी पनि पार्टी फुट्छ भन्ने नकारात्मक सोच र आशंका लिएर नजाउँ। हामी सतर्क रहनु पर्दछ, सचेत रहनु पर्दछ, तर सुरुमै हामीले आशंका लिएर अघि बढ्न खोज्यौँ, नकारात्मक सोच राखेर अगाडि बढ्न खोज्यौँ भने हामी आफै शिथिल हुन्छौँ र गति लिन सक्दैन। अब पार्टी फुट्दैन। अध्यक्ष थापा पार्टी एकताक पूर्ण धार्मिक स्वतंत्रता सहितक हिंदू राष्ट्र सहितक लोकतंत्र, सुदृढ़ स्थानीय स्वायत्त शासन आ उदार अर्थतंत्रक धरातल के सबल बनाब और शक्ति प्रदान हेबाक विश्वास व्यक्त कयलनि अछि। पार्टी एकीकरण गर्ने पूर्ण धार्मिक स्वतंत्रता सहितको सनातन हिन्दू राष्ट्र, राष्ट्र संस्था सहितको लोकतंत्र, सुदृढ स्थानीय स्वायत्त शासन र उदार अर्थतन्त्रको धरातलमा सबल र समृद्ध लक्ष्य निर्माण गर्ने उद्देश्यका साथ अघि बढिराखेका छौँ। अध्यक्ष थापा कम्युनिस्ट आ कांग्रेस के वैकल्पिक शक्ति जनता जोखिम रहल कहैत राप्रपा अपना के विकल्प शक्ति के रूप में ठाढ़ कयल जेबाक बतौलनि अछि। भारतीय राजदूत विजय मोहन वात्रा प्रतिनिधि सभाक सभामुख अग्नि प्रसाद सापकोटा संग शिष्टाचार भेट कयलनि अछि। नेपालक लेल नवनियुक्त राजदूत क्वात्रा मंगलदिन सभामुखक कार्यकक्ष सिंहदरबार पहुँच कऽ सभामुख सापकोटा संग शिष्टाचार भेट कयलनि। भेट में दू देशक सम्बन्धक विषय में बातचीत भेल छल। नेपाल आ भारतक सम्बन्ध औपचारिक मात्रे नहि भऽ कऽ प्राकृतिक सम्बन्ध सेहो भेलासँ सरकार सरकार, सांसद सांसद आ जनता जनता बीचक बहुआयामिक सम्बन्ध के और उत्साह में पहुँचबाक विषय में परामर्श भेल सभामुखक प्रेस सलाहकार श्रीधर न्यौपाने जानकारी देलनि अछि। सामान्य सभामुखज्यू पनि जनवरीबाट मात्रै सुरु गर्नुभएको हो, गत माघ 14 गतेबाट, र यो चाहिँ शिष्टाचार भेट मात्र हो, अहिले एउटा औपचारिक भेटघाट हो। यसमा चाहिँ खास गरी दुईटा देशबीचको सम्बन्ध कस्तो थियो भन्ने कुरासँग अलि बढी विशेष जोड दिइयो। 73 वर्षदेखिको नेपाल र भारतबीचको सम्बन्धलाई यस्ता भेटघाटले थप उचाइमा पुर्याउँछ भन्ने कुरासँग एउटा रह्यो भनेदेखि भारत र नेपालबीचको सम्बन्ध चाहिँ एउटा प्राकृतिक सम्बन्ध हो, यो औपचारिक सम्बन्ध मात्र होइन। त्यही भएर सरकार सरकार बिचको, संसद संसद बिचको र जनता जनता बिचको विविध खाले आयामका सम्बन्ध भएको हुनाले यो सम्बन्धलाई अझ उचाइमा पुर्याउनका लागि दुवै देशले छलफलका माध्यमबाट काम गर्न। भेट में सभामुख सापकोटा भूकंप बाद भारत से कयल गेल सहयोग आ वर्तमान अवस्था में कोरोना वायरस विरुद्ध लड़बाक लेल भारत के रहल सहयोग प्रशंसा कयने छलथि। भारत प्रतिबंध लगौने दवाई बाहेक और वस्तु आयात में कोनो समस्या नहीं रहल सरकार बतौलक अछि। मंगलदिन कोरोना वायरसक रोकथाम तथा नियंत्रणक लेल गठन भेल उच्च स्तरीय समिति सरकारवला संग कयने परामर्श बाद सरकार भारत से आयात बंद नहीं भेल बतौलक अछि। दवाई जन्य वस्तु बाहेक और वस्तु सब आयात में कोनो समस्या नहीं रहल अर्थमंत्री तथा संचार मंत्री डाक्टर युवराज खतिवड़ा बतौलनि अछि। कोरोना वायरस संक्रमणक त्रास पसरल संदर्भ में अति आवश्यक वस्तुक सहज उपलब्धताक लेल निजी क्षेत्र संग सहकार्य के आगा बढ़ेबाक विषय में सेहो परामर्श भेल अछि। मंत्री खतिवड़ा आवश्यकता से बेसी मात्रा में दवाई आ गैस भंडारण नहीं करऽ सेहो आग्रह कयलनि अछि। कुराहरू अघि बढेको छ र एउटा अस्वाभाविक रूपमा चाहिँ सञ्चय नगरौँ, आवश्यक छैन। ग्यासका सिलिन्डरहरू घरभरि जम्मा नगरौँ, त्यो जम्मा गरेर जोखिम नबढाउँ। अहिले दक्षिणतर्फबाट आउने व्यापारमा कुनै पनि अवरोध छैन। औषधिजन्य वस्तुमा केही भारतले निकासी प्रतिबन्ध लगाएको बाहेक, अहिले रोकेको बाहेक अरूमा समस्या छैन। भारतबाट हुने आयात स्वाभाविक ढङ्गले अगाडि बढिरहेको छ, चाहे त्यो औषधिजन्य वस्तु होस्, चाहे औद्योगिक कच्चा पदार्थ होस्, चाहे त्यो उपभोग्य वस्तु होस् र चाहे त्यो पेट्रोलियम पदार्थ होस्। त्यसो कारण कसैले पनि अधिक सञ्चय गर्नुपर्ने अवस्था छैन। उपभोक्ताहरूलाई पनि सचेत गराउने र विक्रेताहरूले, खास गरी अत्यावश्यक वस्तु विक्रेताहरूले पनि, निजी क्षेत्रले पनि यस्ता वस्तुहरू बिक्री गर्दा तपाईँहरू। नेपाल चेम्बर अफ कमर्सक अध्यक्ष डाक्टर राजेश काजी श्रेष्ठ मास्कक अभाव के परिपूर्ति कर निजी क्षेत्र प्रतिदिन 15,000 दर से मास्क उत्पादन करबाक बतौलनि। सब होलसेल दुकान आ प्रत्येक जिला में पहुँचबाक लक्ष्य सहित मास्क उत्पादन हेबाक ओ जानकारी देलनि। विमानस्थल में आबयवला सबके एक एकटा मास्क निःशुल्क देबाक प्रतिबद्धता सेहो निजी क्षेत्र कयने अछि। कोसिस गरिरहेको छु कि एयरपोर्टमा आउनेहरू सबैलाई चाहिँ नि एउटा एउटा मास्क एउटा हामी फ्री नै दिने र अर्को मेन हाम्रो कन्सर्न र त्यो चाहिँ नि एयरपोर्टमा हुने, त्यही भने हाम्रो जुन यो थर्मोमिटर गन छ त्यो अस्ति हामीले 15वटा सबै डोमेस्टिक र इन्टरनेसनललाई दिएका छौँ। अब आएर सबै ठाउँमा चाहिँ नि त्यो गन ल्याएर सबैलाई ड्रेस लगाएर बसौँ भन्ने छ। त्यो गन र त्यसले भएपछि एउटा हामीलाई आत्मविश्वास र सन्तोषी हुन्छ। सायद यो अब आज तपाईँको 2 दिन 3 दिनपछि चाहिँ नि यो मास्कको पनि धेरै सरल र सुलभ तरिकाले बजारमा हुन्छ मूल्य। प्रधानमंत्री तथा मंत्री परिषदक कार्यालय में भेल परामर्श में अर्थ, स्वास्थ्य, उद्योग, वाणिज्य तथा आपूर्ति आ सांस्कृतिक पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्रालय के मंत्री सब लगायत नेपाल उद्योग वाणिज्य महासंघ, नेपाल चेम्बर अफ कॉमर्स आ नेपाल परिसंघक पदाधिकारी तथा औषधि उत्पादक संघक पदाधिकारी आ और सरकारवला सभक सहभागिता रहल छल। अब पुनः व्यावसायिक विश्राम। विश्राम बाद कोनो व्यक्ति में कोरोना वायरसक आशंका देखल गेला पर अपने क्वारंटाइन में बैसल जेबाक सरकारक आग्रह। आ कोरोना कारण मृतक संख्या 4,000 से बेसी पहुंचल, 1 लाख से ऊपर संक्रमित। इटली में सेहो तेजी से संक्रमण बढ़ि रहल। कोनो व्यक्ति में कोरोना वायरस कोविड-19 के आशंका देखल गेला पर अपने क्वारंटाइन में बैसल जेबाक सरकार जनौलक अछि। मंगलदिन स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय में राष्ट्रीय युवा संघ नेपालक ध्यान आकर्षण पत्र बुझबैत मंत्री भानुभक्त ढकाल चीन से विद्यार्थी आइन क क्वारंटाइन में राखल जका नहीं राखल जेबाक बतौलनि। विश्व स्वास्थ्य संगठनक मापदंड अनुसार अपने क्वारंटाइन में बैसल जेबाक ओ बतौलनि। बुखार आ सर्दी खोकी देखल गेला पर अस्पताल में परीक्षण करेबाक व्यवस्था सरकार करबाक ओ बतौलनि। कोनो व्यक्ति में संक्रमण देखल गेला पर ओहि के जिम्मा सरकार से लेल जेबाक मंत्री ढकालक कहबै छ। बड़का समूह में क्वारंटाइन में राखल जेबाक अवस्था में सरकार खरीपाटी क्वारंटाइन में रखबाक व्यवस्था करबाक हुनक कहबै छ। क्वारेन्टाइन भन्ने बित्तिकै मान्छेहरूले हिजो चीनबाट विद्यार्थीहरू ल्याए जस्तै सरकारले गरेर ल्याइदिने, सरकारकै सबै व्यवस्थापनमा गर्ने भन्ने कुरा नभएर अब चाहिँ सेल्फ क्वारेन्टाइनमा मान्छेहरू बस्नुपर्छ। WHO को एउटा मापदण्ड छ, त्यो मापदण्डभित्र बस्नु पर्यो। दिनैपछि ज्वरो आएको छ छैन त्यो नाप्न त सकिहाल्छ, त्यसमा दूरी कति मेन्टेन गर्ने, के खाने, परिवारको सदस्यहरूसँग कस्तो बिहेभ गर्ने, के गर्ने के नगर्ने, त्यो एउटा प्रोटोकल हामीले तयार गरेका छौँ। त्यसको आधारमा उहाँहरू बस्नुपर्छ। अब ज्वरो आयो, रुगाखोकी भयो, अनि त्यस्तो हो भने हामी अस्पतालमा परीक्षण गराउने व्यवस्था गर्छौँ। युवा संघ सामाजिक सञ्जाल आ विभिन्न आम संचार माध्यम से अकटबाजी में सूचना संप्रेषण भ रहल संदर्भ में अधिकारी सब सूचना जारी करबाक व्यवस्था कर सरकार के ध्यान आकर्षण करौलक अछि। संक्रमण भेला पर इलाज करबाक आ दोसर में पसर नहीं देबाक विधि के विषय में पत्राचार प्रसार कर आवश्यक कदम उठाबऽ सेहो आग्रह कयलनि अछि। सरकार चीन, दक्षिण कोरिया, जापान, फ्रांस, जर्मन, इटली आ ईरान लगायतक देश से आबयवला यात्रु सभक कडाई कयने अछि। नेपाल में अखन धरि कोरोना के संक्रमण नहीं देखल गेल पर एम्हर अस्पताल में चेक जांच कर जायवला के संख्या बढ़ि रहल अछि। नेपाल एयरलाइंस कतारक दोहा में करैत आयल नियमित उड़ान एखन स्थगित कयलक अछि। कोरोना वायरसक संक्रमण जोखिम के न्यूनीकरण कर नेपाल सहित विभिन्न 14 देशक नागरिक के कतार प्रवेश में अस्थायी प्रतिबंध लगौने अछि। एहि संगे नेपाल एयरलाइंस सेहो मंगल दिन से लागू करैत दोहा में करैत आयल उड़ान रद्द कयलक अछि। नेपाली सब सेहो एखनक लेल कतार प्रवेश कर नहि मिललासँ दोहाक नियमित उड़ान एदन के लेल 10 मार्च 2020 से दोसर निर्णय नहि भेला धरि स्थगित कयल गेल नेपाल एयरलाइंस जनौलक अछि। नेपाल एयरलाइंसक अनुसार 26 फागुन 2076 आ वही के बादक उड़ानक टिकट खरीद कयने यात्रु सबके टिकट फिर्ता कयला पर भुगतानी कयने रकम पूरा उपलब्ध कराओल जायत जानकारी करौने अछि। टिकट के उड़ानक मिति 2 बेर धरि परिवर्तन कर शुल्क नहि लगबाक व्यवस्था कयल गेल अछि। नेपाल एयरलाइंस दोहा में दैनिक 1 उड़ान करैत आबि रहल छल। एहिसँ पहिले दोहा में दोसर नेपाली कंपनी हिमालय एयरलाइंस सेहो उड़ान रोकने छल। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। कोरोना वायरस कोविड-19 के कारण विश्वभरि 4089 गोटे के जान गेल अछि। चीनक राष्ट्रीय स्वास्थ्य आयोग तथा अंतर्राष्ट्रीय तथ्यांक अनुसार सोम दिन धरि 4089 गोटे के जान जा चुकल अछि। पछिला तथ्यांक अनुसार विश्वभरि कोरोना वायरस सँ 1,16,059 गोटे संक्रमित रहल अछि। चीन बाद कोरोना सबसँ बेसी इटली में मंगल दिन धरि संक्रमित संख्या 9,172 पहुँचल अछि। तहिना ईरान में संक्रमित संख्या 8,042 पहुँचल अछि। इटली आ ईरान बाद सबसँ बेसी संक्रमित रहल देश दक्षिण कोरिया रहल अछि। वएह ठाम 7,513 गोटे के संक्रमित रहल अछि। तहिना स्पेन में 1,512, फ्रांस में 1,412, जर्मनी में 1,281 गोटे एहि वायरस से संक्रमित रहल अछि। तहिना अमेरिका में 729 गोटे संक्रमित अछि। पछिला तथ्यांक अनुसार चीन में मात्र 3,136 गोटे के मृत्यु भ चुकल अछि। तहिना इटली में 463, ईरान में 291, दक्षिण कोरिया में 54, स्पेन में 35, फ्रांस में 30, अमेरिका में 27 गोटे के मृत्यु भेल अछि। अखन धरि 64,630 गोटे कोरोनाक इलाज बाद स्वस्थ बनल बताओल गेल अछि। बीतल दिसंबर महीनाक अंतिम चीनक हुआई प्रांत वुहान शहर से पसरल ई वायरसक संक्रमण एखन धरि 115 देश में पसरि चुकल अछि। अंत में पुनः हेडलाइंस। मधेशक जिला में मंगल दिन होली मनाबि रहल, एहि बेरक होली रौनकमय नहीं देखल गेल। जनकपुर में काल्हि होली। रापरपा संयुक्त संघीकरण बाद पार्टी विभाजित होबऽ नहीं देबाक रापरपाक अध्यक्ष थापाक प्रतिबद्धता। भारत प्रतिबंध लगौने दवाई बाहेक और वस्तु आयात में कोनो समस्या नहीं रहल सरकारक स्पष्टि। कोनो व्यक्ति में कोरोना वायरसक आशंका देखल गेला पर अपने क्वारंटाइन में बैसल जेबाक सरकारक आग्रह। आ कोरोना कारण मृतक संख्या 4000 से बेसी पहुंचल, 1 लाख से ऊपर संक्रमित। इटली में सेहो तेजी से संक्रमण बढ़ि रहल। अखनक लेल समाचार अतबे। पल पल खबर तेज नजर देखैत रहू अपन टेलीविजन। नमस्कार।